हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, की करू नहि करू, सबटा धान हमर दहि गेल। जते हम अपना 100 बीघा रोपबेने छली सबके सब दहि गेलै, एकटा नहि बचल। एक बार जे दहि गेल तऽ फेन से हम ओकरा रोपबेने रही, लेकिन अहू बेर हमरा लागैए कि अहू बार हमर धान दहि जायत। देखियौ सबके सब डूबि गेलै। भगवानके हमरा ऊपर कनिको दया नहि आबै छै। देखियौ अहू बेर हम 1 लाख रुपैआ खर्चा कयने रहलियै आ अगलो बार 2 लाख रुपैआ खर्चा कयने रहलियै। ई दिन देखऽ से पहिले हमर मौत किया नहि भऽ गेल? हे भगवान। की भेलो भैया? रुकना छे रे। हाँ भैया। आ बैठ हमरा पास, एक जुन कनि खैनी दही। ठीक छै भैया। हाँ भैया, की भेलो? अपने से कपार हाथ फोड़ै छा। रे रुकना, की बतैयौ, सब बात तऽ तू जनते छे कि की भेल हमरा साथ। देखी 100 बीघा हम अपन रोपबेने छलियै, लेकिन सबके सब डूबि गेलै, एकटा नहि बचलै। हम अपना खेतमे 1 लाख रुपैआ लगेने रहलियै, लेकिन हमरा लगैए कि इहो डूबि जेतै। देखी ओन्नी 40,000 रुपैआ खेत जोतैनीमे लगेने रहियै, एन्नी 40,000 रुपैआ धन रोपनीमे देने रहियै, आ ओन्नी 20,000 रुपैआ ओ खेत पटौनी जे लागल रहै ओहिमे देने रहियै। लेकिन शुरूके समयमे वर्षा नहि भेलै, आ ई लास्टमे जब होबऽवला छै, धान कटऽवला छै, तऽ वर्षाके पूरा डूबि गेलै। सबटा जोड़ि जाड़िके हमरा 1 लाख रुपैआ बजरि गेल अहू बार।